भोर प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, तन तना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सबके आइ के ब्लॉगमे। और आइ बताउ तऽ हमर अछि 96 ब्लॉग, 96वां ब्लॉग। बस 5 दिन और बाकी छै 100वां ब्लॉग के लेल। लेकिन अहाँ सब की कऽ रहल छी? नहि सब्सक्राइबर बढ़ा रहल छी, नहि सब जे देख रहल छी सेहो नहि सब्सक्राइब कऽ रहल छी, बस वीडियो देख कऽ निकलि गेलहुँ। सब्सक्राइब तब्सक्राइब कऽ दियौ यौ, कनि कमेंट करू, मैसेज करू, लाइक करू, शेयर करू वीडियोके 4-5 आदमीके पास, तखन ने मोन लगतै। तऽ आइ छै अहाँके एम एन पी के ड्राइव। तऽ एम एन पी के लिए ऑलरेडी लक्ष्मण जी निकलल छथिन। तहन दिक्कत ई छै लड़का सबके पास सिम नहि छै। तऽ सिम हम 2-3 गो लड़का पास नहि छै, राहुलके पास नहि छै, लक्ष्मणके पास नहि छै, आमिरोके पास मे भी नहि छै। तऽ आमिर भाईके, लक्ष्मण भाईके आ राहुल भाईके, तीनू भाईके सिम पहुँचा दै छियनि। देखियौ एते सिम एतऽ बंडल राखल छै, या जाइ छी सिम पहुँचा दै छियनि कि एटलीस्ट काजमे बाधा नहि आबै। आ ड्राइव छै तऽ ड्राइवके मतलब होइ छै महासंग्राम, महायुद्ध, युद्ध करै लेल तैयार छी। एहिमे देखियौ बेटीके सुति सुति कऽ उठि गेलै बेटी, जोड़ा बेटी। लेकिन अब उठले है तऽ अब तंग करतियै या कनितियै या आ करतियै तऽ क्षमाके बार आबऽ पड़तियै। गृहमंत्री उधर किचनमे छथिन, दिक्कत हेतियै। तऽ उम्हर अपन ब्लॉग स्टार्ट कऽ देलहुँ हँ। ब्लॉग स्टार्ट कऽ कऽ बेटीके कहलियै देखू, आब ओ आरामसँ ब्लॉग देख रहल छथिन, देख रहल छियै। आब ओ आरामसँ ब्लॉग देख रहल, समझि गेलखिन पप्पा हमर ब्लॉगमे लऽ रहल छथिन वीडियो, तऽ इम्हर देख लेलखिन। तऽ चलू फेर अखनके लेल राम राम, अहाँ सब गोटाके भेँट करै छी कनी कालके बाद। तऽ फाइनली मार्केट तऽ आबि गेलहुँ हँ, लेकिन दिक्कत ई छै जे काज से लोग काज कऽ कऽ दोसर काज कऽ रहल छै। धन्नो आइ फेरो बीमार हमर भऽ गेल, गाड़ी खिंचाए नहि रहल छलै, क्लच प्लेट ओकर जरि गेलै। सोचने छलहुँ नेक्स्ट मंथ चेंज करब, लेकिन पूरा गाड़ी खिंचाए नहि रहल छलै, गाड़ी खिंचेनाइ बन्द भऽ गेल छलै। तऽ एखन अब क्लच प्लेट बनवा रहल छी। कैमरो लागैए गन्दा अछि। देखियौ एतऽ पर क्लच प्लेट बनवा रहल छी, क्लच प्लेट चेंज करवा रहल छी। नहा सुरपोली साइड पर छी। लक्ष्मण जी एते बजा लेलियै ने, कहलियै आबि जाउ। आ देखियौ इधर नीरजो भैया आबि गेलखिन हँ दिल्ली से, लुधियाना से, लुधियाना गेल छलखिन ट्रिप पर, लुधियाना से नीरजो भैया आबि गेलखिन हँ। तऽ जतेक सोचब कि ई महीनामे कनि कम खर्च हैत, ई महीनामे कम खर्च हैत, ओतेक खर्च भऽ जाइ छै। बड़ा दिक्कत छै, कियाकि हमरा अल्टीमेटम मिल गेल छलै ऑलरेडी आमो, जैसे कि गाड़ीके क्लच प्लेट जरि गेल छै, मतलब खराब अछि, क्लच प्लेट चेंज करवा लिअ। तऽ सोचने छलहुँ नेक्स्ट मंथमे करवा लेबै, ई महीना आब छोड़ि दै छी, जेना तेना चला लै छी। लेकिन कोइ नहि छै, किस्मत खराब छै। एलहुँ हँ कते अच्छा घरसँ निकललहुँ, गाड़ी ताड़ी चला कऽ एलहुँ, नीरज भाइके बैसेलहुँ हँ, ककरोल तक एलहुँ एकदम एक नम्बर, कोइ दिक्कत नहि ककरोल तक। ककरोलके बाद गाड़ी खिचेनाइए बन्द भऽ गेलै। जेना लागि रहल कतबो एक्सलेटर दऽ रहल छै, गाड़ी आगे बढ़िए नहि रहल छै। फिर भी 5, 10, 20 के स्पीडमे जेना तेना कऽ कऽ नहास रुपौली तक पहुँचेलहुँ हँ। एतऽ पुछलियै ने हिनकासँ कि भाइ किछु जुगाड़ कऽ दिअ, कमसँ कम मधुबनी तक चलि जाय, ओकरा बदलवाबैत रहबै। लेकिन कोइ जुगाड़ भेलै नहि। कहलखिन क्लच प्लेट बदलवा बदलबेनाके अलावा कोइ दोसर ऑप्शन छै नहि। कहलहुँ बदलू, आब जे हेतै से देखल जेतै, कोइ जुगाड़े नहि छै। देखो गाड़ीके इंजन तिंजन खुलले है क्लच प्लेट बनाबैके लेल। बड़ा परेशानी छै, गाड़ीके ऑपरेशन भऽ रहल छै। कोन चीज प्लेन भऽ गेलै? ई क्लच प्लेट कोन भेलै? अच्छा, ई पूरा क्लच प्लेट भेलै। गरम होइ छै? गरम नहि होता। अच्छा, गाड़ी पर जे ओ एक्सीलेटर पर घीच घाचि के लेलियै, ओहिमे हमरा लागि रहल अछि। ई जरि गेलै, ई केना समझि रहल छी? ई पूरा प्लेन हो गेलै, देखियौ ई प्लेन है। आ नया वाला लेबै ने तऽ पूरा खाँचा रहतै एहिमे बनल, एकदम खाँचा। अच्छा, ई खाँचा बनल रहतै। अच्छा, ई उठल उठल रहतै, ई पूरा प्लेन जरि कऽ पूरा एहिमे चलि जाइ छै। ओहो। डस्ट बिन जाइ छै। तऽ चलू फेर तब फटाफट गाड़ी वाड़ी बनवाबै छी, ओकर बाद फेरो देखै छी लक्ष्मण जी आबै छथिन, ओकर बाद फेरो निकलि जेतै काज पर। तऽ फाइनली मार्केटमे लड़का सबके सीम तीम दऽ कऽ, ओकर बाद जे रिटेलर सबसँ मिलऽके छै हुनका सबसँ मिल कऽ, आओर एखन अहाँके टाइम भऽ रहल छै 4 बजे, 4, 4:30 बाजि रहल छै। 4:30 बजे आबि गेलहुँ हँ घर। ओहिके पीछेके रीजन बताउ घर अयलाके अखन एते जल्दी किया आबि गेलहुँ? कियाकि जाके संजीव भैयाके भाईके बरियातीमे, संजीव भैयाके भाईके शादी छै, तऽ उनके बरियातीमे जाके अछि। सुतल छलहुँ बौआ हमर, सुतल छलै बौआ। गृहमंत्री सुतल छलखिन, लाइटके स्विच देलियै तऽ जागि गेलखिन। तऽ संजीव भैयाके बरियातीमे, संजीव भैयाके नहि, संजीव भैयाके भायके बरियातीमे जाके अछि। तऽ एलहुँ हँ, फटाफट रेडी सेडी हैब, किछु हेतै तऽ किछु खायब आओर निकलब। जा देखियौ, तऽ एलहुँ हँ घर पर तऽ हमरा पता चलल अछि कि हमर दुर्गा बेटी हमरा लेल कानि रहल छलखिन, पै पै मम्मीके परेशान परेशान कऽ देलखिन हँ। हमरे लेल कानि रहल छलहुँ ने दुर्गा बेटी? आ दुर्गा जाना जाना बेटा बेटा, हमरे लेल कानि रहल छलहुँ? आ दुर्गा हमरे लेल कानि रहल छलहुँ? की छुटलो नहि आइ, छुटलो नहि आइ। अरे बाप रे बाप रे, नहि उतारि रहल छी अहाँके, नहि उतारि रहल छी, गोदीमे लऽ रहल छी, गोदिएमे लऽ रहल छी, नहि उतारि। हिनका लगलै उतारि रहल छियै तऽ एकदम पकड़ि कऽ, नहि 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 उतारू हमरा, नहि उतारू हमरा। सबके कहि दियौ तऽ केहन छी अहाँ सब? प्रणाम प्रणाम दुलबा रानीके सबके प्रणाम। केहन छी अहाँ सब? हम तऽ मम्मीके दिन भरि खूब तंग केलहुँ हँ। अरे बाप रे, नहीं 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 नहीं, बाप रे। चलू फेर दुलबा बेटी, ये दुलबा, ए दुलबा, ए दुलबा, ए दुलबा। देखै छियै दुर्गा बेटीके? तऽ चलू फेर फटाफट किछु खाइ छी, एक दूटा रोटी जे रहत या फिर चावल, देख लै छी की छै। ठीक छै, कैलाकि बतेने नहि छलियै तऽ खाना सच I don't know बनल, मतलब बनल तऽ हेबे करतै, घरमे किछु ने किछु एक्स्ट्रे बनै छै, तऽ हमरा जोगर तऽ भए जायत खाना खाइके लेल। तऽ खाना पीना खाइ छी, ओकर बाद निकलब फेरो तैयार उयार भऽ कऽ संजीव भैयाके भायके बरियातीमे। तऽ नीरजो भैयाके उठाबके, सुमन भैया लऽ कऽ एथिन, गाड़ी लऽ कऽ एथिन, कार लऽ कऽ एथिन। ओकर बाद सुमन भैयाके साथ, सुमन भैया तऽ वाटिका होटलके पास एथिन कार लऽ कऽ। ओकर बाद फेर सुमन भैयाके साथ जब रहिका, रहिकासँ नीरज जीके उठायब आ नीरज जीके उठा कऽ मणि एंड ब्रदर्सोके उठाबऽके छै। हँ, क्योटीमे मणि एंड ब्रदर्सोके उठायब। ओकर बाद फेर निकलब मुजफ्फरपुर, कियाकि बरियाती छै मुजफ्फरपुरमे। तऽ चलू फेर एखनके लेल दुर्गा बेटीके हूँ सुनि कऽ बाय बाय कऽ दियौ। बाय बाय एना कऽ, बाय बाय एना कहियौ तऽ, एना कऽ करियौ तऽ बाय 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 बाय। तऽ फाइनली I am ready, हम रेडी भऽ चुकल छी निकलऽके लेल बरियातीमे। सुमन भैया आबि रहल छथिन, मतलब कहलियै हुनका नुक्कड़के पास आउ अहाँ ड्राइवरके लऽ कऽ, ओतहिसँ निकलब। तऽ ई कुर्ता पहिनलहुँ, नीचा जीन्स आओर शूज जे हमर एक्शनके शूज शूज। तऽ देखियौ किछु एहि तरीकाके दिख रहल छै। ई अहाँके कुर्ता जीन्स, नीचा शूज पहिनब। अखन शूज बाहर निकलब तऽ ओकर बाद पहिनब। तऽ अहाँ सबके बताउ तऽ हम अपना आपसँ बहुत दुखी छी, बहुत नाराज छी, बहुत ज्यादा। हमरासँ ज्यादा नाराज शायद हमरासँ कोइ रहियो नहि सकैए। रीजन ओहिके पीछे हमर पेट, पेट नहि खेत भऽ गेलैए। नहि खाइ छी नहि पीबै छी, ओकर बावजूद बढ़ल जाइ छै। नहि दिन भरि एगो होइ छै ने कि चारि चारि बेर खेलहुँ, चारि चारि बेर नहि खाइ छी। भोरमे जे एक टाइम नाश्ता कऽ कऽ जाइ छी, वएहके आनै के राति भऽ जाइए लगभग लगभग। हँ, कहियो भूख लागि गेल तऽ किछु समोसा खा लेलहुँ, कहियो चाउमिन खा लेलहुँ, ओ अलग सीन छै, लेकिन ओहो रेगुलर बेसिसपर नहि छै। ठीक छै, तऽ नहि किछु खाइ छी नहि पीबै छी ज्यादा, ओकर बावजूद पेट निकलि जाइ छै। तऽ हमरा लागि रहल ड्यू टू ड्राइविंगके कारण हमर पेट ज्यादा निकलि गेल। आओर हँ, दोसर छै हमर फिजिकल एक्टिविटीज जे कनि मनि मार्केटमे छै, बस ओतबे टा छै, ओहिके अलावा कोनो एक्टिविटीज नहि छै। तऽ कोशिश करब आब एकरा कम करैके, किएकि हमरासँ लगभग हमर जतेक प्रिय लोकसभ छथिन ओसभ कुपित छथिन, कुपित, आ हम अपना आपसँ खुद कुपित छी। भाइ सही बात छै, जीवनमे सबकिछु रहै पेट नहि रहै। पेट रहत तऽ एक तऽ बीमारीके घरो छै। ठीक छै, ओकर बाद अहाँ अपने आपसँ अपने नाराज रहब, दोसर तऽ रहबे करत नाराज, अपनो रहब नाराज। ओना ओ देखोमे नहि नीक लागै छै। ई नहि कहब कि बहुत नीक लागि रहल छै देखैमे, से बात नहि छै, देखोमे नहि नीक लागै छै। लेकिन हँ हमरा पास टाइम नहि रहैए। दिक्कत एहि बातके अछि कि टाइम नहि रहैए, ठीक छै। आ सुबहमे ओतेक सवेरे उठि जाउ ओ हमरासँ पॉसिबलो नहि अछि आ टाइमो नहि रहैए। तऽ हँ कोशिश करब, आब हैत तऽ साँझमे जिम उम पकड़ै छी, देखै छी जे भऽ सकै छै। तऽ चलू फेर अखनके लेल फिलहाल बाय बाय, मिलै छी अहाँ सबसँ कनी कालके। हाँ तऽ फाइनली हमसब निकलि गेलहुँ हँ खोपचा में संजीव भैया के खोपचा में नहीं हो, संजीव भैया के भाई के बरियाती में, ठीक छै। साथ में छथिन सुमन भाई और नीरज भाई, देख सकै छी साथ में सुमन भाई छथिन, नीरज भैया छथिन और चंदन भाई। हम 4 आदमी छियै एखन, 2 आदमी के और लेबऽ के छै अहाँके क्यूटी रनवे के पास से। मनी एंड ब्रदर्स के डिस्ट्रीब्यूटर छथिन मनी भैया और एक और छथिन उनका साथ में, तऽ हुनका सबके लेब, ओकर बाद निकलब मुजफ्फरपुर डायरेक्ट। तऽ अखन हमसब कतऽ पहुँचलहुँ? अखन हमसब शायद औसी 0 माइल पहुँच गेलहुँ, देख सकै छियै अखन औसी 0 माइल के पास पहुँच चुकल छी। बस औसी 0 माइल से जायब क्योटी रनवे, क्योटी रनवे पर 5 मिनट के होल्ड हैत, 5 मिनट में उनका उठायब, कियाकि ओहो सब तैयार तैयार भऽ कऽ बैसल छथिन। ओकर बाद निकलब मुजफ्फरपुर। तऽ चलू फेर मुजफ्फरपुर में अहाँ सबसे मुलाकात होइए दोबारा। हमसब अखन मुजफ्फरपुर से कनी पीछा छी, पेट्रोल पंप पे एलहुँ हँ। एतऽ CNG gas लेबऽके छलै, ठीक छै। पकड़ू तऽ नीरज जी, हाँ एना एना ही पकड़ू, एहि साइड से पकड़ू, एहि साइड से पकड़ू, एहि साइड से उंगली हटा लिअ। हाँ तऽ एतऽ पर CNG gas लेबऽके छलै, तऽ CNG gas लेबऽके लेल एतऽ आबि गेलहुँ हँ। आ नीरज जी धुआँ उड़ा रहल छथिन, ठीक छै। एतऽ CNG gas भरवायब गाड़ीमे, ओकर बाद फेर एतऽसँ निकलब। CNG गैसमे एक चीज बेस्ट पॉइंट छै कि एक तऽ ओ सस्ता पड़ै छै, सस्ताके साथ साथ काफी लम्बा घीचै छै गाड़ीके, ताहि लेल CNG petrol आओर CNG दुनू अछि। स्विफ्ट डिजायर छै, पेट्रोल आओर CNG दुनू गैस छै, दुनू ओहिमे अवेलेबल छै। पेट्रोलोसँ चला सकै छी, CNGओसँ चला सकै छी। तऽ पेट्रोल पर्याप्त मात्रामे छै, लेकिन CNG कम भऽ गेलैए, तऽ CNG डलवा दै छियै। ओकर बाद फेर ओतऽसँ निकलब तऽ डायरेक्ट एगो ढाबा पर रुकऽके छै, ढाबा पर सब आदमी साथमे मिलथिन। ओकर बाद फेर ओतऽसँ निकलब हमसब मुजफ्फरपुर, जतऽ बरियातीके वेन्यू छै, जतऽ लोकेशन छै, ओतऽ निकलब। तऽ अखन फिलहाल छी अहाँके मुजफ्फरपुरमे CNG petrol pump छी, एहिमे सारा पेट्रोल पंप वगैरह छै। आ साथमे छथिन नीरज जी, देखियौ नीरज जी एकदम चमकि रहल छथिन, देख रहल छै पियर कुर्तामे एकदम नीरज जी एकदम लाजवाब लागि रहल, कंटाप लागि रहल छथिन। नीरज जी के 2टा फोटो लऽ लै छियै वीडियो बनाबैत बनाबैत, ओ काल्हि हुनका भेज देबै तऽ हुनका नीक लगतै। हाँ तऽ आब देखै छी आब एतऽसँ कते देर आओर लागत, अभी आइडिया नहि अछि कते देर आओर लागत, लेकिन होप सो हमरा लागि रहल अछि कि आधा घंटा आओर लागत हमरा सबके। आधा घंटामे हमसब पहुँच जायब अहाँके मुजफ्फरपुर मैं, जतऽ पर खास कऽ बरियातीके वेन्यू छै ओतऽ पहुँच जायब। तऽ साथमे छथिन नागमणि भैया, हुनकर एगो भाई साहेब नीरज जी भऽ गेलखिन, सुमन भैया भऽ गेलखिन आओर चंदन जी, जेकि हमरा सबके लऽ कऽ जा रहल छथिन। छथिन ओना ड्राइवर साहेब, लेकिन हुनका ड्राइवर नहि कहि सकै छियै, कैलाकि एज ए फ्रेंडे ओ छथिन, ठीक छै। छथिन ओना ओ ड्राइवर साहेब, लेकिन हुनका ड्राइवर नहि कहि रहल, ओ एज ए फ्रेंडे हमरा सबके साथमे छथिन, एज ए फ्रेंडे हुनका ट्रीट कऽ रहल छी। कियाकि भाई रहिकाके ऑलरेडी ओ रहिकामे हुनकर दवाइके दुकान छै, प्रधानमंत्री जन औषधि केन्द्र, ठीक छै। तऽ एहि लेल हुनका एज ए फ्रेंड ट्रीट कऽ रहल छी, पहिलेसँ जान पहचान छै एहि लेल। तऽ चलू फेर मिलै छी अहाँ सबसँ डायरेक्ट मुजफ्फरपुरके पासमे। देखियौ एहिमे ट्रॉली वाला सबके लऽ कऽ डांस कऽ रहल छै। तऽ संजीव भैया के भाई के बरियाती पहुँच गेलहुँ हँ, पता नहि आवाज कतऽ जा रहल अछि कतऽ नहि, किया लेकिन साउंड बहुत आबि रहल अछि। एम्हर देखियौ सुमन भाई के, ए डांस कीजिए आप लोग, डांस कीजिए आप लोग। एम्हर देखियौ एम्हर तो बरियाती के लिए अरेंजमेंट छै सारा। एम्हर अहाँके पंडाल लागल छै एगो, आ संजीव भैया के खुशी के ठिकाना नहीं। संजीव भैया यहाँ छथिन, इनके भाई के बरियाती छनि। नागमणि भैया छथिन उनका डिस्ट्रीब्यूटर। हे तो बस बरियाती एंजॉय कर रहल छी। आब देखियौ कनी काल में खाना पीना सब चीज देखायब अहाँ सब गोटा के। मिथिलांचल के बरियाती छै। एतै पर संजीव भैया के भाई के जयमाला हेतै। तऽ ई देखियौ, ई छै जयमाला के जगह छै, स्टेज छै तऽ जयमाला के। I don't know, hope so कि संजीव भैया के वीडियो नीक लागे, एहन नहि हो कि संजीव भैया के वीडियो खराब लागे, ठीक छै। ओ जनरली बहुत कोई के बतेने नहि छथिन, बट फिर भी हम वीडियो में कैप्चर कऽ रहल छी। आर ई अहाँके जे चलि रहल अछि बैकग्राउंड म्यूजिक, ई अहाँके शहनाई छै, ठीक छै। तऽ मिथिलाके कल्चर छै कि जखनो विवाह हो तो शहनाई होबाक चाही, शहनाई बजबाक चाही। ई हमरा ख्यालसँ जे हमरा अनुमान अछि ओहिके हिसाबसँ बिस्मिल्ला खानके शहनाई छै। बाद बाकी हमरा आइडिया नहि अछि कि बिस्मिल्ला खानके छै कि आओर ककरो आओरके छै। तऽ ई छै अहाँके जयमालाके अहाँके स्टेज छै, देख सकै छी ई अहाँके जयमालाके स्टेज छै। इम्हर देखियौ, इम्हर अहाँके सब जयमालामे जे सब रहतै हुनकर सबके इम्हर आगमन भऽ चुकल छै। ई सब जयमालाके समय पे मोस्ट प्रोबेबली स्टेज पर रहतै। आ ई स्टेज हुनकर बनल छै, बरियाती सब आबि चुकल छथिन। ई सब बरियाती देख सकल छियै, बरियाती सब आबि चुकल छथिन। किछु लोग तऽ हमरा गौरसँ देख रहल छै कि की कऽ रहल छै, की बाजि बाजि कऽ वीडियो बना रहल छै। हुनका की पता भाई हम ब्लॉगिंग कऽ रहल छी। आ सुमन भैया के देखियौ पूरा कोऑर्डिनेट वएह कऽ रहल छथिन। वाह सुमन भैया के जय। आबऽ दियौ, आब पहिले देखै छियै दुल्हा राजा सबके आबै छै, ओकर बाद अहाँ सबके एहिके आगे के अपडेट दै छी। तऽ चलू फेर एखन के लेल टाटा बाय बाय। देखियौ लड़का के साथ सब हुनका केना लऽ कऽ जा रहल छै, देख रहल छियै। लड़का बाबू आइ खुश छथिन, बर बाबू आइ खुश, लड़का बाबू नहि बर बाबू आइ खुश छथिन। देखियौ तऽ सार के मानदान, सार सब केना उठा कऽ रखलकै स्टेज पर। ज्यादा वीडियो बना तऽ पता चलतै कॉपीराइट स्ट्राइक आबि गेलै, एहि लेल ज्यादा लम्बा लम्बा क्लिप नहि बना रहल छी। देख लेलियै, ई छथिन दुल्हा बाबू। अब आगे के वीडियो आगे बताब, ले ज्यादा लंबा वीडियो बनायब तऽ पता चलल कॉपीराइट स्ट्राइक आबि गेल, जेकि कतौ ने कतौ सही नहि छै। देख रहल छै, ई छै अहाँके लड़की के सब घर वाला सब छै, जेकि अहाँके जयमाला से पड़ा छै। फाइनली एतऽ देखियौ तऽ लड़की के आगमन भऽ चुकल अछि, जेकि जयमाला के लेल स्टेज पर प्रस्थान कऽ रहल छै। ई आगे में दुनू चुन्नी पकड़ के हुनकर भाई साहब सब हेतै। देखियौ लड़की के आगमन भऽ चुकल अछि, मतलब ई लड़की ने वधू छै। मिथिला में देखबै वधू छै, लड़की हम शायद गलत शब्द कहि देलहुँ, वधू कहि सकै छी, वधू छै। ओ स्टेज पर भऽ गेलखिन बर बाबू और ई भऽ गेलखिन वधू रानी। ओहो देखियौ ई गाना चलि रहल छै, हमरा कॉपीराइट स्ट्राइक के डर लागि रहल अछि, एहि लेल कनि वीडियो क्लिप काटि काटि कऽ बना रहल छी कि ज्यादा गाना नहि आबै, 30 सेकंड से ऊपर गाना। अहाँ सबके कहू तऽ आइ के सेलिब्रिटी छथिन वधू रानी और बर बाबू, कियाकि जतेक कैमरामैन जनरली अहाँके सोशल मीडियामे पापाराजी के कॉन्सेप्ट होइ छै, जाहिमे की होइ छै कि एकटा मतलब कोई भी इन्फ्लुएंसर या सेलिब्रिटी के सब कैमरामैन फोटोग्राफर सब कैप्चर करै छै, अपन इंस्टाग्राम हैंडल सब जगह पर ओकर खूब सारा एडवर्टाइज करै छै। बस वएह पापाराजी के तऽ कॉन्सेप्ट छै, ठीक छै, बस इनका सबके एडवर्टाइज नहि हेतै, लेकिन हाँ पापाराजी से कमो नहि छै। मैडम एक बार पीछे देखू, मैडम एक बार आगे देखू, मैडम एक बार एना देखू, सर एक बार एना देखू, ई कंटिन्यू चलै छै। पापाराजी के कॉन्सेप्ट अहाँ सबके अगर नहीं पता अछि तऽ एक बार अहाँ सब सोशल मीडिया पर, सोशल मीडिया कहि रहल छी, यूट्यूब पे सर्च करब what is paparazzi, ठीक छै, एक बार अहाँ सब सर्च कऽ के देखब की होइ छै पापाराजी। भऽ सकैए अहाँ सबके कॉन्सेप्ट नहि पता हैत, जिनका कॉन्सेप्ट पता छै हुनका सो गुड। तऽ देखियौ ई वधू रानी के आगमन स्टेज पर, ई खूबसूरत पल छै वर वधू के लेल। हम तऽ मिस कऽ रहल छी, काश हमरो शादीमे कोई वीडियो ब्लॉग बनाबैत रहितियै या हम अपने वीडियो ब्लॉग बनाबैत रहितहुँ तऽ ई सब एकदम कैप्चर करितहुँ एक एक मूवमेंट के, लेकिन ओ सब पल हाँ नो डाउट कैमरामैन कैप्चर केलक, लेकिन एना बाजैत एना बहुत किछु समझाबैत बहुत कम कैप्चर भेल अछि। बहुत नीक ई दृश्य देख रहल सकल छी। नया वर वधू अहाँ सब आशीर्वाद दियौ, कमेंट सेक्शन में भरि भरि के आशीर्वाद दियौ, न्यूली वेड, ठीक छै, हिनका सबके भरि भरि के आशीर्वाद दियौ कि जिंदगी एनाही सुखी संपन्न बीतैत रहै, नीक चलै जिंदगी। देखियौ तऽ वरमाला एतऽ भऽ रहल छै, ठीक छै, लेकिन हमर बदनसीबी एहन, ठीक छै, ओ कि सामने में एतेक दर्शक सब छथिन, मतलब भीड़ भाड़ देख रहल छी, सामने में लगा के खड़ा छथिन कि वरमाला के हमरा सीन नहि देखा रहल अछि। ई गलत बात छै भाई, ई कोई बात भेलै? हम सब बरियाती में आयल छी, वरमाले नहि देख पेबै, ई वरमाला जेना देख रहल छी कि लड़की पहना देलखिन हँ। देखियौ सामनेमे देखियौ, हम जूम करै छी फटाक से, देखियौ वरमाला पहना देलखिन हँ। वरमालाके पल अछि, मतलब ई पल हमरो जिंदगीसँ गुजरल और ओहि समय लिटरली कहू तऽ एक अलग फीलिंग आबै छै। मतलब जखन अहाँ हुनकर आँखिमे डालिकऽ वरमाला पहनाबै छी तखनके फीलिंग एकदम नेक्स्ट लेवलके रहै छै भाई। कियाकि अब अखन से लऽ कऽ जिंदगी उनके साथ बिताबऽके छै, ककरो दोसरके साथ नहि। ठीक छै, तऽ पूरा जिंदगीके सवाल छै, तऽ खुशी आदमीके अल्टीमेट लेवल पर रहै छै। हरेक मत छै, आब ई नहि कहि सकै छी बस फिजिकल रिलेशन, फिजिकल टू ले फिजिकलसँ लऽ कऽ प्रोफेशनल, फिनेंशियल, फैमिली रिलेशन, हरेक चीज़, हरेक रिलेशन उनके साथ छै। तऽ नो डाउट ई पल बहुत बेहतरीन, बहुत खूबसूरत पल अछि। गाना बहुत खूबसूरत मोमेंट पर बहुत खूबसूरत गाना। ओहो, ज्यादा देर गाना रिकॉर्ड नहीं करब। ये बउआ बुतरू सब कनी हट जाओ, नहीं हटते ई सब। मेरे बात अपन भाई के बियाह नहीं छोड़े थे, कहितिए जाकर हट जाओ। दर्शक गण सब देखियौ भीड़ के कमी नहीं छै, कतेक दर्शक सब छै देखऽ के लेल, देख रहल छियै कतेक दर्शक सब छै, भीड़ के कमी नहीं छै, पूरा भीड़ लागल अछि देखऽ के लेल। लगता है तो फाइनली हम सब खाना पीना खा के बैस चुकल छी। हम सब छी नॉनवेज, प्योर नॉनवेज, मटन चावल पापड़ सलाद वगैरह। की केना होइ छै जेना हमरा सबमे तऽ होइ छै तऽ बहुत किछु, शाकाहारी के लऽ कऽ मांसाहारी तक सब। हाँ दियौ ने सब किछु, लेकिन प्याज कनि दऽ देबै भैया, प्याज कनि दऽ देबै 2-4 टा। शाकाहारी से मांसाहारी तक, लेकिन अब इनका सबमे की छै I don't know. Rajput के शादीमे छी, अब इनका सबमे डाइट होइ छै की बना दे। ई छथिन नागमणि भैया, ई हुनकर भाई साहब छथिन। सॉरी अहाँके सामनेमे कठौती आबि गेल। ई ड्राइवर साहब छथिन जे एलखिन लऽ कऽ, ई नागमणिके भैयाके भाई साहब। एम्हर नीरज भैया खा रहल छथिन खाना, देख रहल छियै एकदम मटन चावल दबा कऽ पी रहल छथिन। की ठीक छै एकदम एक नंबर। संजीव भैया भोरे भोरे वीडियो देखथिन, ठीक छै ने? कहि दियौ अपन रिव्यू दऽ दियौ, ठीक छै ने? पक्का ना? हम बताउ तो बहुत टेस्टी मटन बनल अछि, लिटरली बहुत टेस्टी। चलो पे पहले खाना पीना खाइ छी, ओकर बाद देखै छी रिव्यू ओना दिअ तऽ लिटरली बहुत टेस्टी बनल अछि। हम एके बाइट लेलहुँ लेकिन बहुत टेस्टी छै। पीछे देखियौ सब आदमी सब खा रहल छै। तऽ खाना खेला के बाद आज को दूल्हा दुल्हन के दिखा दिया, तो यहाँ छथिन दूल्हा और दुल्हन। जा केला एना आबि गेलखिन बीच में, कते अच्छा दिखा रहल छलो, बीच में आबि गेलखिन। गाना बाजि रहल छै, दिक्कत भऽ रहल छै। यहाँ छथिन दूल्हा और दुल्हन। कनि स्नैपो लऽ लो कि थंबनेल बना पायब। अखनो तक एतऽ फोटो शूट के कार्यक्रम कंटिन्यू चलि रहल छै। यहाँ के देख रहल छै फोटो शूट के कार्यक्रम चलि रहल छै। एतऽ पर पापाराजी वाला खेल भऽ रहल छै, ठीक छै, मतलब वन डे सेलिब्रिटी छथिन दूल्हा दुल्हन वर वधू। भाई कैमरामैन बीच में छथिन, कैमरामैन हम नहीं फोटो लऽ पाबै छी, इएह बातके दिक्कत छै। लेकिन कोई बात नहीं, हम एहिके बावजूदो मैनेज कऽ लेब, अहाँ सब मैनेज कऽ लेब, हमरा एते पता अछि। बात बाकी देख सकै छियै बहुत खूबसूरत जोड़ा अछि दुनूके, भगवान एना ही सलामत राखे, बहुत खूबसूरत। तो फाइनली हम सब खाना पीना खा लेलहुँ हँ और खाना पीना खेला के बाद मस्त अपन देख रहल छी इएह गाड़ी से आयल छलहुँ, गाड़ी के पास आबि चुकल छी और अब निकलब मधुबनी। तो हमरा ख्याल से एते पर ब्लॉग के पूर्ण विराम देबाक चाही, कियाकि ऑलरेडी बहुत लेट भऽ गेलै, बहुत राति भऽ गेलै। ज़्यादा देर तऽ ब्लॉग के घिचला से बढ़िया छै एते पर पूर्ण विराम दऽ दिअ। तो पता नहीं पीछे के वीडियो क्लिप में कते आवाज गेल अहाँ सबके कते नहीं, एकदम टनाटन जाइत होइत जाइत हेतै ना। एते गाना बाजि रहल छलै, कतौ से आवाज एते गाना एते बाजि रहल छलै, हमर आवाज आयल तऽ गाना के आवाज लेकिन फिर भी चलू भाई जते गेल जते नहीं, हमर कोशिश रहल कि ओवरऑल एगो मतलब जयमाला तक एगो जयमाला, हाँ बियाह तऽ बहुत नीक, बहुत जयमाला तक एगो अहाँ सबके एहिमे कहियो पूरा ना क्लिप दिखावा के। सुमन भाई के छोटका भाई के भी बियाह सेट भऽ गेल। सुमन भाई के छोटका भाई के बियाह कौन सुमन कौन भाई के बियाह सेट भऽ गेल? हमारा छोटका भाई का भाई कुमार है। एगो भाई मेरा कुमार है। तऽ उनको बियाह सेट भऽ गेल? उनका भी सेटे कऽ लिया जे। कहिया हेतै? अब देखिए, देखा सुनी होगा उसके बाद खत्म। चलू चलू, नीक बात छै। वही परिवार में। वही के- परिवार में। आ वही परिवार क्या वाला मामू क्या बोले, सुनी ना सारा चीज। हाँ, के छलखिन के? ये ग्रीन सूट में देखे थे किसी को? हाँ। जो साथे खाया हुआ था। बहुत अच्छा। यो अब उनका भाई के कन्या लगते हैं। अब अहाँ खूबसूरत थी कि बदसूरत थी नहीं कहियो। नहीं, लड़की के बहिने लड़की छले। एकदम अच्छा, ठीक लड़की छियै के- यौ। तो चलू फिर आइ के ब्लॉग के लड़की एतबे पूर्ण तेहन विराम। छै। हाँ। मैथिली हमरो बाजे आबै है। हाँ, हमरा पता है जाके मैथिली बाजै लड़की आबै। तेहन छै जे हमरा भाई में एकदम 110% मैच होतै। चलू गुड, बढ़िया बात छै। आ सबसे बड़ा बात है कि अभी जे बात हम कहलो हन तऽ चंदन जी से पूछ लियौ। हाँ। एकदम टनाटन बात भेलै। पूरा कि लाइ लफड़ लफड़ा तफड़ा लफुआ तफुआ के न लाम। कुछ नहीं जे जेना होत। हाँ। अहाँ उससे अच्छा है कि ज्यादा पैसा लेके लड़का लड़की के नाम पे फिक्स कर दियौ। हाँ, मंदिर में बियाह कर लिया। बस। सुमन में वो जुगाड़ में छले ना। चलू बाकी फिर मिलम तक कहम, एक गांव में फिर दूसरा बारात लेके फिर आए। वाह वाह, एक जरूर। नहीं, आ सबसे प्लस बात है सुमन भाई जी के मन एहि दुआरे डोलि गेलै कि लड़की के माँ नहीं छै। हाँ। अच्छा अच्छा, लड़की के माँ नहीं छै। नहीं। बढ़िया बात है। नहीं लड़की तो का सही बात है। शादी हो रही है। नहीं सही बात है। अब जे घर में अब लड़की के माँ नहीं छै, लड़की अकेले छथिन तऽ बस बाबूजी पर आ डिपेंडेंट सबसे छथिन। बड़ी बात वहाँ लड़की के लाबै छै तऽ नीक अयो बात अछि एकटा भाई। और तऽ सुनलू। हाँ कहियौ। जे लड़की हमर भावो बनत उ हमर सगा दोस्त के जे हमरा साथ पचमा से लेके ग्रेजुएशन कैलक उ आज एसएसबी में साउथ कोरिया में जॉब करैया। ठीक अच्छा। छै, आ हम अभी वोडाफोन में टीएसएम छी। तऽ खैर उ लेल कोई दिक्कत नहीं, सब लोग सुखी परिवार ई छी। मैनेजर। आ जे लड़की से बियाह होत उ हमर दोस्त के मामू के बेटी भेल। वाह, ई अब तऽ बताउ। हाँ, भी मैनेजर छै ना। जी। तऽ चलू फिर आइ के ब्लॉग के एते पर पूर्ण विराम दै छी। अहाँ सबके गुड राइत। महादेव अहाँ सब पे कृपा बनेने रहथिन। हर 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 हर